नमस्कार, प्रणाम, स्वागत अछि अपने सबके मिथिला 24/7 पर। हम हरिशंकर झा क्षेत्र भरिके किछु नव जानकारीके संग, क्षेत्र भरिके किछु नव खबरके संग अपने सबक समक्ष उपस्थित छी। ई वैश्विक महामारी के चलते एक बेर जे पुनः लॉकडाउन लगायल गेल छै और एहि लॉकडाउनमे जे भी हाट बाजार सब छै तकरा बंद करैके निर्देश छै सरकार द्वारा। भोर 11 बजे तक जे जरूरियात सामान सभक दुकान सब छै तिनका खोलैके निर्देश देल गेल छै, लेकिन 11 बजे के बादो मधेपुर बाजारके जे दुकान सब छै, कुछ बहुत रास दुकान एहन अछि जे 11 बजे के बादो खुजल रहैत अछि। प्रशासन लगातार क्षेत्रके निगरानी रखने छै, लेकिन स्थिति एतुका एहन अछि जे बाजारमे जखन प्रशासनके गाड़ी अबै छै तऽ दुकान जे छै से बन्द कए कऽ दोकानदार सब भागि जाइ छथि आओर प्रशासनके गाड़ी वापिस जाइते फेर चोरी छिपे दुकानसँ सामान बिक्री करऽ लगै छथि। एहन तरहके बहुत रास शिकायत जे छै से प्रशासनिक अधिकारी सबके लग तक पहुँचल छल और ताहि सबके द्वारा राज्य सरकार द्वारा जारी लॉकडाउन गाइडलाइन के पालन करबैके लेल मधेपुर आइ झंझारपुर के एसडीएम शैलेश कुमार चौधरी एवं एसडीपीओ आशीष आनंद विभिन्न चौक चौराहा सहित बाजार के दौरा केलनि। एहि क्रम में संगत चौक के निकट एकटा कॉस्मेटिक एजेंसी के दुकान एवं एकटा किराना दुकान के सील करे के निर्देश सीओ पंकज कुमार सिंह के देलनि, जाहि पर त्वरित कार्रवाई करैत सीओ दुनूटा दुकान के सील कऽ देलनि। एसडीएम कहलनि जे दुनूटा दुकान सरकार द्वारा जारी कोरोना गाइडलाइंस के विपरीत 11 बजे के बादो खुजल पायल गेल छल। एहिसँ पहिले सीओ पंकज कुमार एवं थानाध्यक्ष अशोक कुमार के द्वारा मधेपुर दूध मिल के निकट जिला पदाधिकारी के द्वारा जारी रोस्टर के विरुद्ध खुजल पायल गेल दूटा दोकान सहेली फैशन सेंटर एवं सहेली वस्त्रालय के सील कए देल गेल छल। एसडीएम एवं डीएसपी सड़क पर बेवजह मटरगश्ती करैत लोक सब पर जे छै सेहो सख्त हिदायत दैत कहलनि जे जाबत तक कोनो अति आवश्यक कार्य नहि हुए ताबत तक घरसँ बाहर नहि निकली, अन्यथा कानूनी कार्रवाई सेहो कयल जा सकैत अछि। ओ लोक सबसँ ई अपील कयलनि जे लॉकडाउनके सफल बनबैके लेल और कोरोनाके चेनके तोड़ैमे पुलिस प्रशासनके मदद करी और अपन सहयोग दी। एखुनका लेल बस एतबी। एक बेर पुनः उपस्थित है अपने सबक समक्ष क्षेत्र भरि के किछु नव जानकारी के संग, क्षेत्र भरि के किछु नव खबर के संग। देखैत रही मिथिला 24/7। जो एखन धरि चैनल के सब्सक्राइब नहीं केने होय तऽ चैनल के सब्सक्राइब अवश्य कऽ ली। खबर अगर नीक लगैत होय तऽ वीडियो के लाइक करी, शेयर करी। कोनो सुझाव हुए तऽ कमेंट बॉक्स में अवश्य लिखी। धन्यवाद।